नमस्कार प्रणाम श्रोता बंधु, हम दीपक दीवाना अहाँ समस्त श्रोता बंधु के हाथ जोड़ के गोर लागै छी, प्रणाम करै छी। आइ आबि चुकल छी हम मैथिली कॉमेडी के शूटिंग स्थल पर में। जी देख रहल छी अहाँ सबके चहिता कलाकार, ए देखियो ढोरबा जी के, देख लिअ ढोरबा जी के, आय हाय हाय। बहुत से समझ के एकदम छी तैयार यौ। किया ने तैयार रहबै की यौ? बात यौ, आइ तऽ आय। एकदम अहाँ दोसरे रोल में छी, आइ तऽ बिल्कुल बनल छी अहाँ नारी। हाँ हाँ, अरे हमरे पछल नहीं है गाड़ी। ओहो देख लिअ, देख लिअ एकदम बिल्कुल तैयार छथि। हिनकर आइ शूटिंग चलि रहल छै कॉमेडी वीडियो के। और ई अखन एगो स्त्री के यानी नारी के भूमिका में छथि, यानी कि एहिमे देखा रहल छियै कि जे यानी कि हिनकर मर्दाबा जे छनि यानी पति जे छनि से हिनका गौना करा कऽ आइ लऽ जेतनि। ई फोन पर में अपना पतिसँ बात करै छथि आ बात कऽ कऽ हुनका बजबै छथिन। की कहै छियै फोन पर बात एक बेर कऽ कऽ सुना दियौ ने दर्शक से यौ, की की बतियेलियै अहाँ अपना मर्दाबा सँ? मर्दाबा से की बतियेलियै हँ? हँ, की आँय? बतियेलियै? अरे हुनका से तऽ हम भाव में बतियेलियै हँ। की? की? अरे न हीरा में रहूंगी न अब मैं ज्यादा। आहा। अरे न हीरा में रहूंगी न अब मैं ज्यादा। ओहो। हाली सन गाड़ी लेके आजा मोरे राजा। बाप रे, हाली सिन गाड़ी लेके आजा मरदाबा। हाँ। बाप रे, तऽ मरदाबा आबि रहल छथुन? आबै छथुन, पूरा जे है बनि ठनि के अबै है, तुरते जे बैग लेबै। आ आ अपना टेम्पू में बैठ के हुरहुरा के चलि जेबै। ससुरारी जेबै अहाँ? सासुर जायके तैयारी छै ने? जी जी। किया नैहरा में जी नहि लगैया? है ये की आली लगते ये? आँय? ओतऽ रहै छी तऽ दुनू श्याम बौआ खुल्ला खाइ छी माछ मछली मुर्गा। आ किया एतऽ नहि भेटैया? आ एतऽ ना हो पबै है। ओ सैया जी के बिना अहाँके राति नहि कटैया ने? बाप रे बा। अरे सैया जी के तोरल देहिया। हाँ हाँ। अरे राजा जी के तोरल देहिया, आ दरदिया करे पोरे पोर। आ राजा जी के तोरल देहिया। जते अहाँ सबके मतलब कॉमेडी वीडियो देखऽ में मजा आबैत हैत, आनंद आबैत हैत, नहीं तऽ हमहूँ सब मस्ती शूटिंग पर करै छियै। जी, जी। देख रहल छियै मस्तिए भऽ रहल छै, शूटिंग नहि भऽ रहल छै। एगो और कलाकार छै चूना लाल जी बुधनी, सबसँ अहाँके मिलायब, ओहो सब तैयार भऽ रहल छथिन, बस शूटिंग के तैयारी चलि रहल छै, हुनको सबसँ अहाँके बहुत जल्द मिलायब। तब ढोरबा जी, जी, जी। आगे की कहै छियै अहाँ? नहिरा की रानी थी मैं, बाप के दुलारी। ओहो, नहिरा की रानी थी मैं, बाप के दुलारी। और सैया जी जो आएंगे तो चल चल जाऊंगी जाऊंगी ससुरारी। ससुरारी। सासुर जाके आप फोन करते रहिएगा। जी जी। हमारे श्रोता बंधु को नहीं भुलाइएगा। हम आपसे यही बार बार रिक्वेस्ट करेंगे कि आप अपना कॉन्टेक्ट नंबर, संपर्क नंबर हमारे दर्शक बंधु को दे दीजिएगा, ताकि ये रात को 10 बजे के बाद आपको फोन करते रहेंगे। देखिए 10 बजे के बाद काहे करेंगे? काहे न करेंगे? काहे कि हमारा पति जी जो जी जो है, वो खिसिया जाते ओहो। हैं, गुस्सा जाते हैं। बाप रे, कि कोई भाव भी से। करेगा, लेकिन टाइम से पहले, दिने में करेगा। जी, जी। रात को नहीं करेगा ना। बाप रे बाप। तो श्रोता बंधु आप लोग दिने को कॉल कीजिएगा। इनका नंबर है कितना? 75 75 14 14। 14 14। अब अहाँ सबके चहिता कलाकार बुधनी जी से मिलाबऽ जा रहल छी। देखियौ शूटिंग में आबि गेला हन ओहो। ओहो बुधनी जी, हाय। बहुत बहुत धन्यवाद अहाँ के जे अहाँ श्रोता बंधु के दर्शन दऽ रहल गोर छियै। लगै छी सब गोटा के, ठीक छी? बाप रे, तऽ ब्लू है सारी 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 सारी, आ ढोरबा नारी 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 नारी। आइ आइ तऽ एकदम बहुत सुंदर लागि रहल छी अहाँ। की बात छै खूबसूरती के राज? बताओ बताओ। अहाँ सबके लिए बनऽ पड़ै छै, करऽ पड़ै छै, तहने ने अहाँ सब देखबै। बाप आ ओना रहबै तऽ थोड़ी ने देखबै। बाप रे। आइ काल्हि तऽ हम मिथिलांचल में धूम मचेने छियै, जिम्हर देखू तिम्हर बुधनी की ढोरबा, बुधनी की ढोरबा। ढेर सारा फोन, ढेर सारा कमेंट अबैया, दुनू के जोड़ी एकदम हिट जा रहल यऽ, तते सुंदर अहाँके वीडियो घर घर में चलि रहल यऽ जे पूछू नहि। बहुत बहुत धन्यवाद दै छियनि हुनका सबके जे कमेंट करै आओर नीक नीक कमेंट करै छथिन और हमर वीडियो देखै छथिन, तऽ बहुत बहुत शुक्रिया अदा करै छी। श्रोता बंधु हमेशा कहैत रहै छथिन जे लाइव आयल करू, हमरा बुधनी से गप कराओ, ढोरबा से गप कराओ, लेकिन ढोरबा तऽ आइ ढोरिया बनि चुकल अइ जी। आ बुधनी तऽ साक्षात सामने अइ, ब्लू है पानी पानी में। हाय हाय। किछु कहि दियौ यै, एना हँसियौ यै। नहि अहाँ, किछु कहि दियौ। नीक जकाँ रहब, ठीक ने? नहि नहि, ओना केना, किछु कहि कऽ कहियौ ने नीक जकाँ। बरसात का मौसम है, कह दीजिए कुछो। बरसात के मौसम छै। और जेकरा शादी नहीं भेल तेकरा तऽ बहुते ज्यादा तकलीफ है। बाप रे झीर झीर बाप। पानि बरसि रहलै हन। किया तऽ हम ओहने में से छी, हमरा तकलीफ होइत रहैया। जे तू ओहने छे? क्या गोरे के कहने छै? आ जकरा सबके तऽ शादी भऽ गेलै तऽ बहुत मजा आबैत होइत, लेकिन बरसात के आनंद तखने आयत जब हमर सबके वीडियो देखबै तब। श्रोता बंधु, ई मस्ती भऽ रहल छै, हंसी मजाक भऽ रहल छै, एकरा सीरियस नहि लेबै। बहुत बढ़िआँ कलाकार छथिन बुधनी जी, जे बहुत मेहनत कऽ कऽ नीक नीक वीडियो बनाबै छथि, वीडियोमे काज करै छथि आओर अहाँ सबके बीच प्रस्तुत करै छथि, जे अपने सब घर बैस कऽ आनन्द लैत रहै छी। तऽ बुधनी जी, ई आइ अहाँके जे सखी छथि, बहिन जे छथि, ई नैहर जा रहल छथिन आओर हिनकर अथी सॉरी सासुर ससुराल जा रहल छथिन, आ हिनकर जे मतलब घरवला यानी अहाँके जीजाजी आबै वाला छथिन। है देखियौ आबि गेलखिन। ओहो चुनालाल जी, welcome है अहाँके, welcome. की कही? लिअ, A M film production, Maithili drama company, Jio Mithila comedy और मैथिली कॉमेडी सेंटर में अहाँके स्वागत है। तऽ अपने आबि गेलियै लै लए? हँ हँ, हम तऽ आबि गेलहुँ। देखियौ इएह मर्द, इएह जे छै से जनाना के ई सैह भेलै। ये से डॉक्टर भेलै। साहेब। यानी हमर ओहो। जीजाजी। अरे हिनका चुनालील जी के अहाँ लिए लगै छियै कैमरा में पूरा क्लोज, तऽ हमरा सबके घेंटी कटि जाइ की कहिए हम लिल्ट अथी की कहै छै नीचका घर के की लिल्टर होइ छै? छुएते- ना ना ना, घर के सबसे नीचा की होइ छै? पीला। ना ना, घर के सबसे नीचा यौ न्यू। हम ई न्यू के पकड़ै छी तऽ ई लिल्टर छूटि जाइ है, आ लिल्टर के पकड़ै छी तऽ न्यू छूटि जाइ है। आब ई कहू जे हम कहाँ कैमरा केकरा लगाउ? केकरा पकड़ू? हमरा सबके पकड़वा के दुनू आदमी नहि आबि पबै छी। तऽ जीजाजी के गोदी उठा ली ने दीदी के। नहि तऽ ई जे छै से सुनने छलियै जे झाजी जब एथुन तऽ बुधनी जी हुनकर स्वागत करथिन अपन मतलब जीजाजी के यानी झाजी के लहरिया लुटेथिन। तऽ कनि केना लुटेबै, कनि कहि दियौ श्रोता बंधु के। ओहो हो लहरिया ओहो। लुटुयो हैया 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 झाजी। हैया झाजी हैया छथि, आउ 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 कनि। लहरिया लुटुयो झाजी, लहरिया लुटुयो झाजी, आ कब से हम बनी तैयारी, लहरिया ओहो हो लुटुयो झाजी। अरे पहिले से हम छी राजी, लहरिया लुटुयो झाजी, लहरिया लुटुयो झाजी, लहरिया लुटुयो झाजी, कखनी से हम छी राजी, लहरिया लुटुयौ झाजी। कखन अरे भोरे उठ कऽ हम सजिया सजेलहुँ। सोलह सिंघार झाजी अहेला हम केलहुँ। यौ झाजी, की कहै छथि? हमरा लए केने छियै सोलह सिंगार? अरे भोरे उठ कऽ ई सजिया सजेलहुँ, सोलह सिंगार झाजी अहिला केलहुँ, की गरवा लगा लो ये झाजी। की ना, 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 गरवा ना, लगा लो हमर बहुत ये शक कऽ झाजी। अरे कखन सँ छथि राजी, लहरिया लुटियो झाजी, कखनी सँ छै राजी, लहरिया लुटियो झाजी। ए नहि। किन्नौ नहि हम लूटे देबै लहरिया। किया किया? आइयो हाँ। लहरिया किया लूटतै? या छठि बहू के छोड़ि कऽ दोसरा संगे लहरिया लूटतै? ओ की करबै? मर्दवा के हम छोड़े नहि जेबै, बुझलियै की नहि? हम कोनो कम छियै? ओ। खेसारी नहि देखै छियै कते हरियर छियै। बाप रे बाप। तोरे बहिन हौ ना, तऽ कनि लूटे लेलकै लहरिया तऽ की भऽ गेलै? चुपचाप रहू, मुँह में ताला के बाजू, तऽ नहि तऽ जे है बुझि जाओ। नहि तऽ ई ने से कऽ देत, से ने से कऽ देत। तऽ आओर दुनू अहाँ दुनू गोरे जे छै से की की कहबनि श्रोता बन्धुके, की कहबनि? कोन कोन वीडियो आबि रहल छै अहाँ सबके नवका नवका, केना केना अहाँ सब काज कऽ रहल छै, कनि हिनका जानकारी दियौ ताकि बनल रहिता अहाँ सबके चैनलमे आओर देखैत रहता अहाँ सबके परफॉर्मेंस। देखू अभी तऽ बहुत दिक्कत भऽ रहल यऽ। अखन बारिश नहि भऽ रहल छै तऽ गर्मी बहुत ज्यादा यऽ, आ बारिशो भऽ जाइ छै तऽ हमरा सबके दिक्कत भऽ जाइ शूटिंग करैमे। तऽ बहुत मेहनत करैके बाद हमसब वीडियो तैयारी करै छी, ताहि दुआरे हमर सबके मेहनतपर अहाँ सब पानि नहि फेरब, हमर सबके वीडियो जरूरे टा देखब। आओर जानै छियै, हमसब खास करके मिथिलाञ्चलके लिए करै छी कि अपन मैथिली एतेक हमसब जोरसँ लगेने छी कि अपन मैथिलीके भी नाम आबै आओर मैथिली भी आगे बढ़े। तऽ एहिमे अहाँ सबके तऽ सपोर्ट साथ तऽ हमरा सबके जरूरे चाही। अगर अहाँ सब भी अपन मैथिलीसँ प्यार करै छी, अपन भाषासँ मिथिलाञ्चलसँ प्यार करै छी, तऽ जरूरे वीडियो देखब, आगे बढ़ायब, ताकि अपन भी विकसित करे मैथिली आगे जाके। हिनकर कहनाम छै कि अहाँ अगर मैथिली भाषाके अगर चाहै छी, मैथिली भाषाके चाहै छी आगे बढ़ाबू, तऽ ई ढोरबा और बुधनी के वीडियो के एतेक ज्यादा लाइक करू, शेयर करू और आगे तक पहुंचाओ। एकटा बात आर कहै जग छी। जग में जाई वीडियो और सब लोग देखे कि मैथिली भाषा कते सुनू। स्वीट होइया। अपन मातृभाषा मैथिली आहा सबके युवा जुयो, ओहो हो, चाहे रहू मुंबई दिल्ली या पंजाब कमाबू यो। अपन मातृभाषा मैथिली सबके युवा जुयो, आ चाहे रहू दिल्ली बम्बई या पंजाब कमाबू यो। ओहो मीठी बोली मैथिली पहचान पहचान यौ भैया। हाँ, भैया। मीठी बोली मैथिली पहचान यौ भैया, आ सबसे पावन यही धरती पर मिथिला धाम यौ भैया। ओ सबसे पावन यही धरती पर मिथिला धाम यौ भैया। अपन मैथिली भाषा के एनाहिते प्रेम करैत रहू, वीडियो के आगे बढ़ाबैत रहू और चैनल के सब्सक्राइब जरूर कऽ लेब ताकि हिनकर सबके नया नया वीडियो मिलैत रहब। इएह के साथ जा रहल छी और फेर मिलब कखनो समय निकालि कऽ। जय मिथिला, जय मैथिली।